आदरणीय तेजू भैया मने तेजस्वी यादव जी मने उप मुख्यमंत्री सह स्वास्थ्य मंत्री बिहार सरकार, नमस्कार। आशा करै छी जे अहाँ नीके ना हैब, मने बिहारक स्वास्थ्य व्यवस्था जकाँ अहाँक हाल नहि हैत, होबाको नहि चाही, कारण अहाँ युवा छी, स्पोर्ट्समैन रहि चुकल छी, अहाँ लेल फिटनेस बड़ बेसी महत्वपूर्ण हैत। मुदा हम तऽ फिट रहितो अनफिट महसूस कऽ रहल छी, से अपन अस्वस्थताक कारण अहाँके कहबाक इच्छा भऽ रहल अछि। उम्मीद अछि जे अहाँ सुनब। तेजस्वी जी, हमरा बुझल अछि जे अहाँके हमर अस्वस्थतासँ कोनो खास असर नहि पड़त, कारण हमरे जकाँ सगर बिहार फिट रहितो बेमार अछि। कहाँ कोनो असरि पड़ि रहल अछि अहाँके? अहाँ तऽ इंडिया जितबाक लेल बापे पुते इंडिया बनेबाक ब्योंतमे छी। नीक बात जे अहाँ सब देश बनेबाक ब्योंतमे छी। देश हित तऽ सर्वोपरि छैहे, मुदा अहूँ तऽ सुननेहे हैब ओ कहबी जे बदलावक लुत्ती सबसँ पहिने अपना घरमे पजारबाक चाही। तखन जे ई लुत्ती लुत्तुक बनतैक तऽ हमरा नहि लगैए जे इंडियाक हित सोचबाक लेल अलग आ अपना तरहक इंडिया बनेबाक बेगरता छै। खैर, ई सब हम की कहऽ लगलहुँ, क्षमा चाहब, मुद्दा सब भटकि गेलहुँ। कोनो नहि, अहूँ तऽ अक्सर हम मुद्दा सब भटकिते छी, तैं लोक कहैए जे बिहारमे जंगल राज फेर आबि गेलैए। तेजस्वी जी, कहू ने, अहाँ कोन चश्मासँ बिहारके देखैत छियै? कोन दृश्य देख अहाँ अक्सरहाँ बिहारक स्वास्थ्य व्यवस्था नीक होबाक दावा करैत छी? कहब की, असलमे हमहूँ बिहारक किछु दृश्य देखलहुँ अछि, ताहिमे सँ एकटा दृश्य अहूँके देखाबऽ चाहै छी। भरोस अछि जे विंडोमे चलि रहल ई दृश्य देखलाक बाद अहाँक करेज नहि हहरत। ई दृश्य जमुई सदर अस्पतालक अछि, जतय एकटा रोगीके यूरिनल बैगक बदलामे कोल्ड ड्रिंकक बोतल लगा देल गेल। से अहाँक स्वास्थ्य व्यवस्थाक ई शानदार वीडियो सोशल मीडिया पर जहिं तहीं छता रहल अछि, मने वायरल भऽ रहल अछि आ सगर देश दुनियामे बिहारक छिच्छा लेदर भऽ रहल छै। तेजस्वी जी, संभव छैक जे अहाँक संज्ञानमे अवश्य आयल हैत ई मामला, मुदा एहिठाम स्पष्ट कऽ दी जे ई बस एकटा उदाहरण छैक। असल स्थिति ई छैक जे सगर बिहारक स्वास्थ्य व्यवस्था एहि रोगिए जकाँ स्ट्रेचर पर पड़ल अछि आ अहाँक सरकार कोल्ड ड्रिंकक बोतल जकाँ चील अछि, एकदम चील। एखन बस एतबे, अनुमति दिअ। नमस्कार।